नमस्कार, हम छी बौआ और अपने सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। नजर दै छी आजुक ओ खास तमाम न्यूज पर जे मिथिला सहित देश विदेश के खास न्यूज अछि। और फटाफट अंदाज में शुरू करै छी संवाद पच्चीसी। मिथिला सहित पूरा देश के विभिन्न जगह पर 4 दिन के छठ महापर्व के शुरुआत। बाजार में फल और विध के सामान खरीदे के लेल लागल भीड़। व्रती सब कहला जे महंगाई बहुत अछि, लेकिन आस्था ओहिसँ पैघ। प्रताप कहला तेजस्वी पिता के बदौलत ओ अपन दम पर जहन एता तहन हुनका पता चलत। महुआ में स्टेडियम बनकर तैयार, इंडिया पाकिस्तान के मैच खेलवायब। छठ पूजा के बाद 30 अक्टूबर का मुजफ्फरपुर होता पीएम नरेंद्र मोदी। मोतीपुर चीनी मिल मैदान में करता चुनावी सभा। बिहार के 5टा शहर में छठ पूजा के नहाय खाय के दिन 8 लोग के मौत भेल। पटना में एक ही परिवार के 3टा बालक के गेल जान। जमुई, वैशाली, बांका और बेगूसराय में 5 लोग डूबल। कांग्रेस के निश्चित रूप से दोसर मुख्यमंत्री होयत, पार्टी के महासचिव अविनाश पांडे केलथि ऐलान। लखीसराय में नशा के खिलाफ पुलिस केलक कार्रवाई। मननपुर स्टेशन के पास 75 लीटर देसी शराब बरामद, तस्कर फरार। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह शनि दिन नालंदा में जनसभा के संबोधित करैत कहलथि जे 100 खिड़जी आबि जायत तैयो नालंदा विश्वविद्यालय के हाथ नहीं लगा पायत। सलमान नहीं रहता तो दिलीप जायसवाल एमएलसी नहीं बनता। किशनगंज में पप्पू यादव बीजेपी और एआईएमआईएम पर हमला, गिरिराज सिंह के शिखंडी और कायर बतेलाइत। समस्तीपुर में राजद विधायक आलोक मेहता एनडीए पर निशाना साधैत कहलथि जे राजद के नेता के दोसर के घर में झांके के आदत नहीं, जनता सबक सिखायत। दरभंगा में आरजेडी और वीआईपी के 100 से अधिक कार्यकर्ता और नेता भाजपा में भेलथि शामिल। केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान दिए सदस्यता। अररिया में तेजस्वी यादव कहलथि मुद्दा के बात करबाक अछि, बटनाइ नहि। नीतीश सरकार चलाबै लायक नहि, अहाँ सब तय करब कि बाहरी सरकार चाही या बिहारी। बेगूसराय में घर से लऽ कऽ जेल तक गूंज रहल अछि छठ गीत। 51 कैदी रखलक व्रत, नहाय खाय के साथ महापर्व छठ के भेल शुरुआत। सिमरिया घाट पर श्रद्धालु की उभरल भीड़। सहरसा में विधानसभा चुनाव के दोसर प्रशिक्षण पूरा, मतदान कर्मी के लेल डाक मत पत्र से वोटिंग के सुविधा। में डीएम और एसपी के लाए छठ घाट के निरीक्षण, अलर्ट मोड में जिला प्रशासन श्रद्धालु के सुरक्षा और सुविधा के लिए देखेलाय दिशा निर्देश। घाट ब्लॉक के बागमती नदी में देखायल मगरमच्छ, श्रद्धालु के बीच दहशत के माहौल। दरभंगा में तेजस्वी यादव कहला जे बिहार में अपराधी और भ्रष्टाचार चरम पर अछि, अहाँ सब वोट दिया त रैयाम चीनी मिल 20 महीना में चालू क के देखायब। मिथिला के शान पाग के अपमान बर्दाश्त नहीं, अलीनगर में आरजेडी प्रत्याशी मैथिली ठाकुर पर कहला जनता लोकतांत्रिक तरीका से जवाब देतनि। पट्टी विधानसभा अंतर्गत लोहा उच्च विद्यालय मैदान में एनडीए प्रत्याशी विनोद नारायण झा के पक्ष में वोट करे की अपील केलथि गोरखपुर के सांसद व प्रसिद्ध सिनेमा कलाकार रवि किशन। मधुबनी विधानसभा के स्टेडियम रोड स्थित एनडीए कार्यालय के उद्घाटन सांसद अशोक यादव, मेयर अरुण राय, एमएलसी घनश्याम ठाकुर सहित एनडीए प्रत्याशी माधव आनंद सहित एनडीए के सब अध्यक्ष के उपस्थिति में कार्यालय के उद्घाटन कयल गेल। मधुबनी जिला के अंधराठाढ़ी प्रखंड अंतर्गत गनौली पंचायत के गनौली लक्ष्मी नगर में लक्ष्मी नारायण मंदिर प्रांगण में अखंड रामायण पाठ और भंडारा का आयोजन कयल गेल।